हमर दूध जाय खेबै ने तऽ मन लगत काल खाइते रहे के। आइ दूध वाली नहि एलै दूध बेचै लए। आइ दूध वाली के दूध नहि पिले से मने लगै छै। तऽ आदत पड़ि गेलै हमरा, साफे मन नहि लगै छै। तोहरा दे कनि। फेकुआ भाई, की भेलै यौ? कला मन तन भकुआ के छियै बैठल। ए छतुआ। हाँ। हौ, दूध वाली के हम सब दिन दूध वाली के दूध पियै छलियै। है तऽ दूध वाली के दूध केना पियै छली सब दिना? हम पियै छलियै सब दिना दूध वाली के दूध पियै छलियै। आइ नहि एलै दूध वाली, ताहि दुआरे हम दूध बिना हमरा मने नहि लगैया, आदत पड़ि गेलहुँ हम। फेकुआ भाई, तू सब ना असगरे असगरे पी लेली आँय? हे, केकरो भैंस के दूध है तऽ हमरा मंगा दे ने, भैंसे के दूध पी लेबै। दूध वाली नहि एलै तऽ की? ऐ, उ छै एकटा ओ बुढ़िया के दूध, ओकरो तऽ भैंस लगै छै। हो, हम बुढ़िया भैंस के दूध नहि पीबो, हम जवानकी भैंस के दूध पीबो। ए फेकुआ भाई, ओहि बुढ़िया के दूध जे रहै छै ने, पिठारो से घर घर दूध दूध रहै लेबै छै। ये दूध लेबै कोइ? ये हमर दूध बड़ नामी छै, बड़ नीक छै दूध छै। हम पीबो दूध। हैं? हम पीबो। ए फेकुआ भाई, अहाँ कथी? पीबै कि दूध लेबै? यहाँ तऽ हम पीबो दूध। अहाँ पीबै दूध? सुनू ना। हाँ। कन्हर से लगै छै, हमरो दैतियै एक चोबा। हौ, नहि हम भैया से दूध नहि लगै छै, एक चोभा दै छी दूध। हम दूध चोबहा। अहाँ दूध चोभा? हाँ। हम एक चोबा दे ना। हाँ? हम चारि चोबहा। लिअ ना दूध। हम लेबै सबटा, तू लैते रहै छियै, हम नहि लेबै कहियो। यौ, हम दूध वाली के भरि दिन दूध पीतो रहि जेबै तऽ हमरा मन नहि भरतै। ये दूध लेबै अहाँ कि नहि लेबै? हम चल जाउ। भैया, हमहूँ लेबै। लिअ ना तऽ। हे, हमर दूध बड़ नीक छै रे, माथा यहाँ के। हैया बड़, हैया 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 हैया। हाँ। इएह दूध छै फेकुआ भाई? हाँ रे। ई ऐ, सुनू पैघ छी, छै, छोट छै? सुनू के छी, हमर दूध जे छै ने लान बाजार में एकदम नाम कमा लेना छै। लोग घरे पर चलाबै छलै, अहाँके थाह नहि यऽ। एही के घर पर? हाँ, ओते नीक चलाबै छै, ओते घरे में चल छै लै लए। पी तऽ फेकुआ भाई, नीक लगै छै? हाँ। सुनू कनि चाह के खाइ छी, छियौ। सुनू के छी, घरे चलाबै छै हमरा लै लए। बौआ, अपनो आर के चलि जेबै घरे पर। पानि छोछर हाव, कथी खा के आयल छियै के दूध नहि लगल हो बढ़िया जखा? आँय? ले, हरियरका हरियरका साग नहि खाइ छी, दूध पानि छोछर हाव। हमरा बड़ नीक लगलै। लगल दूध? हमरा नीक लगलै। नीक लगलै। हाँ। गड्ढा दूध छी। अपने भैंस के छियै ने? हाँ, अपने छियै। तब एहन छै कि हे, हे, कनि अपना से पिया दही ने तऽ कनि नीको लगतै। ई अपने दूध छियै ई। हे, बेसी नहि पी, हम पीबै दूध वाली के दूध। जाइते रहै छै मुँहमे तऽ छीन लै छै। दूध वाली के आइ के कहले छलियै सबेरे से आबै ले, हमरा दोही पोरे के छै, से अखुन तलिक नहि आयल छै दूध वाली। कते छै दूध वाली, मरि गेल छै या नहि मरि गेल छै? कखुन एतै या नहि एतै? ला बन बनाबै छी। बुढ़वा, दूध वाली के टाइम देले छलियै, नहि आयल छै अखुन तलिक। एते कखुन दही पोरबै? एते दूध वाली आबैत हेतै, रास्ता में हेतै। कखुन एतै दूध वाली तऽ? साँझ के ने काम लगतै। साँझ के काम लगतै? अखुन दही पड़बै तब ने साँझ के जमतै दूध। ई आबैत हेतै दूध वाली, पेड़ा ताकी ने। ताकत ताकत हँसियल हँसियल देह बसिया गेल हमर। रे भेलै भेलै, मोछ में छकले मोछ। कैला का बड़ा आबै छियौ, मोछ में छकले तऽ कथी भेलै? नीक लगैया? आइ दूध वाली। हाँ। तोरा टाइम देले छलियै हम दूध आनै ले, हम कथी करै छियै? ए, ई सब दूध लेतियै तै लए के। हम टाइम देले छियै से एक दुपहरिया देले छलियै टाइम। दूध बेसी 7 लागल। बजे आबै ले, 12 बज गेल छै। ए तऽ किया तऽ कनि लेट भेलै? तऽ ऐसे कनि दूध दिअ लगलै की तै लए के लेट भेल? चल हे, आब की भौजी। देबै? ओते दूध छै ने, तोरे दिअ पड़तौ। यहाँ फेकुआ के या छोटुआ के बात में लागै छी, बेच के खा लेतो। ए, चल, नहि, ठीके छै, किया चल आब दूध दए ए दे, चल। फेकुआ भाई, आइ काल्हि भौजी कतेक चिकने लगै छै ने। हाँ, यहाँ तऽ कहै छै भौजी, तू दूध की करबी, दूध से उजर तऽ तू ही लगै छी। साचे के? हाँ भौजी। तोहर भैया विदेश से पैसा पठा दे छौ, क्रीम महंगा महंगा लगाइ छै। हाँ, तऽ भौजी। तोर नहि रहबै? तब तू दूध जखा उजर लगै छी की। तब भैया एतै ने फेकुआ भाई, हाँ। तऽ दूध साथे अपने पी लेतै। हाँ हाँ हाँ। भौजी के देख। हाँ, बेसी नहीं बोलो, दूध दिया। चलू ये दूध वाली। भौजी। कोन टाइम से चल रहती तो पड़ती ना दूध। बाप, एते सुन्दर लगै छै ने भौजी, आहा हा हा। छोड़ू, बाते छै ए अहाँके। फेकुआ भाई, कथी कहै छी भौजी के? आँय? हाँ, भौजी वाह, बाप रे, छोरा ना। हाँ। हाँ हाँ हाँ, कथी करै छै तऽ? हम बात करै छियै, हाँ हाँ करै छै। सुन ने, भैया आइ काल्हि चलि गेल छै ने, आ हमरा तऽ दूध पिए के मन छै भौजी। हाँ? तऽ दूध दूध वाली से लेबी कि हमर से दूध लेबी? दूध वाली से अहाँ लऽ लेलियै तऽ हम अहीं के। हमरा काम छै दूध के, दही पड़बै आइ हम ले जाइ छी, आब अहाँ काल्हि के ले आब। नहि, हमरा आइए पिया दू ने, तब अहाँ काल्हि पिया तोड़ि देब लाब। भौजी, हे। आइ काम छै घर में। भौजी, काम दोसरो दिन दही पोरै ले छै। नहि पिया देबै तऽ हमरा केना ने केना हुअ लगै छै भौजी। हाँ भौजी, हमरा पिया दे, हमरा केना ने केना लगतौ। आइ ओहिना रहि जाउ ने अहाँ सब। ओहिना नहि होइत रहल फेकुआ भाय, ओहिना रहल हेतो अपना आरके? एना न रहल नहि भेल हेतै। अते दिन रहै छलियै तऽ होइ छलै। एकटा गेलै दूध खोजै ला तऽ ओन्हरे रहि गेलै, आ एकटाके देखै नहि छियै, कतऽ रहै छै, नहि रहै छै। फैल के दऽ देतही तऽ ई साड़ीके हम सुनि सुनि के सुततियै। कनि फेकुआ भाय, हमरो सुहा देना। ए, हमर घरवाला बहुते महुआ कथी दै छै, सेठ मारै छियै। तब गम कहै छै फेकुआ भाय के। आरो तोरी के केश तऽ खौस गमकै छौ। ए, एकदम के किन तेल लगबै छी, एकदम लगैत छै, एकदम फप लाइत लगैत छै। रे सरार सब, तोरा के कथी करै छी? नहि गो। हमरा घर में कुत्ता ढुकै छै आ बरदेने छी। आ तऽ बिलाइ ढुकै छलै गो हमरो। सार सब के के नहि कम कहै छियौ, तोरा और के बरदा के रख देने छी आदमी के। एहि साइड से मुसरी ढुकै छलै। ओ अखनी कथी करै छी ऐसना? दूध वाली बाटो में रास्ते में भेट गेलै दूध वाली। रस्ते में भेट गेलै तऽ अखनी तक अतै रहते, रस्ते में दूध लेलकै तऽ जाय पड़ै छै घर में, ओतऽ कुत्ता घर में ढुकि गेलो। जाइ छियै बाबू। चल ने बुढ़वा, ओना छै देखै नहि छियै। ए, दूध नहि लेबै? चल चल चल। दूध लै बुआ भाय, ई सारा बुढ़वा कतऽ से चलि गेलै? ई बीचे में ई गड़बड़ा देलकै ग। भौजियो जरा गप सप करै छलियै ग। ए, घाम नहि पछू। घाम नहि पोछै छियै भौजी। ठकुआ भाय, या देहे में पोछि लेबो तऽ की भऽ जेतै? ए, हटो ठकुआ। से ना भौजी। ए, सुनू के छी, बड़ भौजी भौजी कर लेलियै अहाँ आरके। सुनू के छी, हमरा जा दे, बुझलियै? अहाँके लटर फटर हम नहि रहब, बुझलियै? हमरा जा दे। सुन के छी, ऐश्वर काल्हि दूध लए के आयब ने ठकुआ, अहाँ टेंशन नहि ले, अहाँके फेर दूध पिया देब। अखनी हमरा जा दी। हाँ, एक बेर और पिया दियौ ने। पिया दिअ ने। हाँ। बुझलियै? हाँ भौजी, पिया दिअ ने एक बेर, एक बेर। ठकुआ भाय, ज्यादा नीक लगऽ लगलो ताबे भौजिए चलि हाँ गेलो। तू चलि एलही, हम सब दूध पी लेतियै दूध वाली के। हम कथी करबू? ई सार बुढ़बो चलि एलो आ भौजियो बीच में दूधे लेला चलि गेलो। एके घट पिया देलकै। एना करतौ भौजी, दूध रखने हेतै पड़तै नहि, चुपे चापे पी ले आ कहतै बिलै पी लेल। बिलाइ पी लेलकै, हाँ। बड़ बुढ़वा के गारि पड़तै। चल।